ये कंचनपुर वाली। ये कते हल्ला करै छियै? देखियो पहिले अखनी तक जे छै से तैयारी नहि भेल छै, ता हम जे छै से 10 कट्ठा जे छै से गहूँम पटा के चलि एलियै। ए जल्दी आबू ने, लाउ ने भात खेबै, भात खेबै चटसिना जे छै से कोसी मेला जेबै। हम टांग हाथ धोइ छी ता भात लए के आबू। अहाँ कतेक माटि ईंट लगल छै की कहम, मरद के बड़ दुख होइ छै। ओहिसँ बढ़िआँ विदेशमे छलियै से बढ़िआँ। घर जहिया से एलियै तहिया से तऽ पेड़के राखि देने छै। ई जाड़ामे जे छै से कखनो गहूँम पटा तऽ कखनो जे छै से गोबर उठा दे, कखनो अङ्गना घर बहारि दे, कोनो काम नहि करै छै। मन होइ छै जे घर दुआर छोड़िके आ चलि जाय, विदेशेमे ठीक छलै। जा हल्ला नहि करबै तऽ अहाँ पेटके भात नहि पचत अहाँके। आँय, लोक काम नहि करै छै कि अहींटा काम करै छियै? बाप रे बाप, एतेक हल्ला कर लिअ आबू। 7 साल विदेशमे रहलियै, महीने महीने टका पठैयै, कखनो 1 लाख टका पठैयै, कखनो 2 लाख पठैयै। की करबै, खाली ठोररंगा जे होइ छै ने, ठोररंगेमे सब पैसा ओरिया गेलै। आ घर दुआर देखियौ टूटल छै, की करबै? घर दुआर बनै खातिर विदेश हमरा फेर जाय पड़तै। आब जे छै से पैसा नहि पठेबै एकरा नाम पर, कनियाके नाम पर, आब बाबूजीके नाम पर पैसा पठेबै तबे हमर घर बनतै। ये की भेल? ये पहाड़ ढरकियल छियै, ओते हल्ला करै छियै? हल्ला नहि करबै तऽ नहि हैत। अहूँ सुनि गेलियै? तऽ हमर कान बहिर छै, नहि सुनबै? हम तऽ मने मने कहै छलियै, केना सुनि गेलियै? बोले तऽ नहि गेलै। दुईटा टोला पर लो, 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 सुनि गेल हेतै, हम नहि सुनबै। घर मे रहियै तऽ रसे रसे बजलियै तऽ टोला परक लोक केना के सुनल हेतै? हँ, लिअ लिअ। ल ल भात खाउ। की कहम, कोसियो मेला जाइ लए छै हमरा। एहि दुआरे हल्ला तोड़ै छलू कि कोसी मेला छियै तऽ जल्दी खेबै तब ने मेला जेबै। हँ तऽ हमहूँ तऽ तैयार होइ छलियै कोसी मेला जाइ लए। मेला के जे कहै छै मौस सूरा जे छै, कहै छै बड़ी नीक रहै छै। एहि बेर तऽ मेलामे हम दारुओ पियम। ये केहन लागै छै दारू? ये कनि हमरो दारू पिया दे। अहाँ नहि पीऊ, लड़की के पिए वाला चीज नहि छियै दारू, नोकसानी करै छै। ई तऽ हम कहियो काल अहाँके डर से चोरा के विदेशो में पी लै छलियै। ये केहन लागै छै, कनि हमहूँ पीबै? नहि, ई बात गलत बात छियै। लड़की सब, महिला सब दारू नहि पिए छै, खराबी करै छै, बेमार पड़ै छै। ताहि दुआरे अहूँ नहि पीबै, बड़ू हमहूँ नहि पीबै, बुझलियै ने? दुनू आदमी जाके मौस चूड़ा जे छै से डटा देबै, कोसी मेला करि लेबै आ सामानो तमानो कीन लेबै, बुझलियै ने? अपन जे ओ अहाँके जे छै ओ बहिन जे छल सोनपरी, ओकर बियाह जे छै से फागुनेमे करे पड़तै। हँ से तऽ। की कहम, बुझलियै ने? कहू। ओहि दिना जे छै से अहाँ एलियै एतऽ लहिरा, बुझलियै ने? आ बहिन जाय सोनपरी ओतऽ पुगल लाई मुरही तिलुआ लए के अपन घर पर। हँ, अपन घर पर। आ कहै छै कि बिनाजू दीदी कहाँ छै? कहलियै दीदी तऽ चलि गेल। कहलकै कोसी मेला करिके एबै, तब हमहूँ चलि एलहुँ पछाड़ी से। हमरा थाहे ने छलै कोसी मेला छै। तऽ हमरा फोन नहि करेला? फोन अहाँके करतियै, लेकिन ओकरा सोनपरी के कहलियै जब अहाँके आबैए के छलै तऽ कमसँ कम फोन करिके अयतियै। तऽ ओ की कहै छै, बिनाजू हमरा मोबाइले नहि छै, मोबाइल कीन दए बरू। तऽ कहलियै लए ठीके छै, मोबाइल कीन देबै। तऽ ओहि दिना बड़का टा मोबाइल कीन देलियै ओकरा। ट्राफिक बाजारमे अछि ने एस के मोबाइल सेंटर, ओहिसँ कोइ एतेटा मोबाइल कीन देलियै ओकरा। मुँह साली के तू बड़का सब मोबाइल कीन देलियै आ मौगी के छोटको मोबाइल न हमरा आ की किया कीन करबै? देबै? अहाँ लेल निकहा मोबाइल आनि देबै। एहिबरी कतार जाइ छियै ने, ओतहिसँ नेने आयब स्क्रीन टच वाला। ओहिमे केहन नीक मोबाइल होइ छै। हमरा से जे बात करबै ने तऽ हम रहम विदेशमे, अहाँ देख लेबै हमरा घरेमे। अहाँके देख लेब हम? हँ, ओ मोबाइल कीन ए देब। हमरा कीन देब की? वएह जल्दी मोबाइल कीन आनि देब। देब। बेसी लेट नहि करू, बेसी गपशप कर, जल्दी खाना पीना खाउ। अहाँ खाउ ने। आ चलू जल्दी जे छै से मेला लिअ, जे छै जल्दी खाउ, जल्दी से खाउ। मेला मे लोग मौस चूड़ा खा ले तऽ हमे अहाँ कथी खेबै पछाड़ी से जाके? हँ, लिअ लिअ, जल्दी ले खाउ। ले ले, जल्दी खाइ छी। बाप रे बा, की कहम, बाप रे बा, एते जोर से भूख लागल छै की कहम। आइ कते गहूँम मे पानि देने छै ने, से एकोटा गहूँम खड़ा नहि छै, सब सुति रहल छै। कमे कऽ पानि नहि देलऽ तऽ भैटी के कथी लए देलियै? कहलियै लोक के नींद लगै छै, गहूँम कहिया सुतते, ओकरो सुता देलियै पानि दए के। ए, ले लिअ खाउ, जल्दी जाय पड़तै।